भेज दे हब हीरा मोती सारा रे गहनवा सजनवा कैसे कनिया। गे भाई, गे भाई, भाई आबि गेलखिन। हाँ, की कहै छथिन? जल्दी खाना पीना लाओ, खेत में धान रोपा रहले है का। अच्छा। ओते हमरा निकले के है। ठीक छै, दै छियै। जल्दी लाओ। हाँ, ई लेथुन ने, बैठथुन। पीढ़े पर ने बैठ जैतियै आय। बैठ। आ ले छै। जनो बन सब जे है तते माथा पच्ची कऽ देलक हन खेत में से नहीं जाए, पीठ पर रहि कऽ तब धान रोपाबे पड़े है। नहीं तऽ की करे, एकटा गोबर तऽ एकटा गोबर तऽ एकटा गोबर तऽ जगह छोड़े के धान धान रोपि दे। कथी खाना बनेलहुँ हन? दालि भात और आलू बैगन के सब्जी। बुझियौ। अच्छा, उचार नहि देलियै? अचार? हम्म? अचार, हाँ। एगो धऽ देतियै ने। अच्छा, ठीक छै, लाबि दै छियनि, लाबि दै छियनि अचार हुनका। केता केता हमरो भैंसुरके मन खाली चटर पटर करैत रहै, चटपटा चीज खेतन। बाप रो बा, घोकतन ने तने तऽ जान पड़ि जाइ। बुझ, अचार तो घर है क्या? खैर, कोई बात नहीं, कथी होते, लऽ लै छियनि, धऽ दै छियनि हिनका। लेकिन अचारके खुशबू देख कऽ, सुनि कऽ खायके मन भऽ गेल हमरा। आ कते नीक लगै है। एक काम करै छी, कनि पहिले खा लै छी, तब जाकऽ हुनका दऽ अयबै। हूँ, कते नीक लगै है। हलो कर लगते हैं, आवाज दे लगते हैं। लागल है ने पेट में हमरा। बुझा, ई ले थोड़ा। अच्छा। बाप रे बाप, हाय। हाँ। कनको लाल लिहाज नहीं होया यहाँ के? आय? गलती से बुझता? गलती से छूट गेलै हन। गलती से ना कहीं भ जाए। अतः भैंसुर खाना खा ले यहाँ, धनाक से यहाँ छोड़ देलियै। बाप रे। पता नहीं, जाने अनजाने में कहियो ने हमरा एना भेल छल तऽ ना भऽ गेलै। गीता गीता। खेलो पिए घर कट भ जात, खेलो पिए हमर घर कट भैंसुर भ जात। खेन हमर भावो निर्लज है के हमरा सामने आबि के पाइ देला, लेकिन एना केला भऽ गेल हमरा। गीतैया के एना किया भऽ रहल हँ? कम से कम जे है ई सब काज बगल में जा करे के चाही। आय, सोझे में छूट गेली, कोन बात भ गेल? अपनो सम्हारे के जे अथी रखै लोग। बाबा, केहन गर्मी लगे है या पेट में ने के भर रहल हम। बाबा, ई की भऽ रहल छै? ई की भऽ रहल छै? हाँ हाँ। कनिया। हाँ। पंखा लाओ, पंखा लाओ। अच्छा अच्छा, दै छियनि, दै छियनि। लाओ। ले ले ना पंखा। गर्मी लगे है। बाप रे। ये पंखा तो नहीं भऽ गेलै यहाँ ये? नहि, हम तऽ ठीके छियै। कते गई? जखने कोनो काम आबै छी कि अहाँ जे वएह काज करै छियै का। ओ लीबै छी तऽ ध्यान लागे, बल पड़ि जाइ है की आँय? बुझियौ, ओह, खानो पीना में जे है खाना के दूषित कऽ देतै। पानिओ खराब हो जेतै, खानो खराब हो जेतै। अतऽ अहाँके ई हमला करे के रहै है? आँय? पंखा लाथु न, पंखा, पंखा देथुन न। बुझियौ, गर्मी हमरा लागल है, फेर अहाँ पंखा किया मांगलियै? खाना खैथुन कि पंखा होकथिन? लाथुन न। लिअ। रखथुन। रखथिन, एना में छुआ जेतै। आ उ जे गलती कऽ बैठे से नहि छुआई। हमरा कहियो नहि होइ छलै कनिया, कहियो नहि होइ छल का, एकाएकी छूटि गेलै। आइ एकाएकी ओनाहिते हमरो भेल छलै। हमरा कहे लाज शरम नहि, हिनका बड लाज शरम छन, हिनका बड लाज शरम छन। एकाएकी छूटि गेलै ये, बाप रे बाप। आँय फेर खाथुन तऽ खाय नहि छथिन, हिनका भाव से पीछे बैठल छै। आँय कनिया हमरा माफ करब, हमरा माफ करब। कथी माफ करतन? ई सब चालि चलन हमरा नहि झेल कऽ एकाएकी अचार खाइते कलिया जे ई बात हुए लगलै। अचार एकाएकी अचार खाइते भऽ गेलै। अचार खाइते करा भऽ गेलै? हम तखन जे अचार खेलै तखन तऽ ये यहाँ हटि कऽ रहू ने कम से कम। आँय एक तऽ हम परेशान छी का। आँय आंगन छोड़ कऽ कतऽ? आ हम बीच पैसा ही डालि रहली हन। हम आंगन छोड़ कऽ कतऽ जइयै? आँय हटि के बड़ा जगह छोड़ू ना। हट ले छी, हट ले छी। हिनका कहियो बाहर जाला तब की होतन? आँय अपना बाहर जाथुन ना, ई अंगने में बैठ के दाई के दाई। बाप रे बाप, बिहार को भेल के चल छी। आँय बुझो त हमरे जैसन घुमा घुमा के। ओ भाई, की भऽ रहल छै के माय के? बाप रे बाप, बाप रे। ढोलवा बौआ। हाँ बाबू। खाना खाइ छ बौआ? बाप रे बाप, ई की करै छी बौआ रे? बाबू हो, हमरा हवा छूटे के नहीं बीमारी रहा, एकाएकी अचार अखने खेलिए हन आ अखने से छूटे लगला। अचार से हवा छूटे छै? हाँ हाँ। झूठे के सोच छौ तोर गलत। तोर खिरिया खा कहै छै का, अचारे खेलिए तेना भऽ गेलै। हँ ओतऽ सब तऽ कोना किया छथुन? ई लेथुन आ पीढ़ी बैठथुन एहि पर। बाप रे बाप। सब तरह हमर नाक कन कटा। कथी घर में नाटक भऽ से नहीं जाए, कथी भऽ? बाप रे, सबके बीमारी पटबै के चक्कर में छै। हाँ बाबू, ई साला कोन उन बीमारी चले न हवा ऐं जे पदाई ने पदाई ने पदाई है। ए बाप रे, ये है, ये है यहाँ अचार के कारनामा है, ये है यहाँ अचार के। बौआ, कोन अचार खेली से पता छौ? कनि हम देखे खा के। हैया नहीं देखै छहक? नहि देखै छै। थारी पर मुंह बेने है का। या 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 या, की है अचार? इहे छै? हाँ। देखे ने खा के कनि। देखक देखक, बाप रे बाप, अब हम दोबारा ओकरा नहि खा सकै छियै। बाप रे। दैया गो, हमरा मुंह पर पाइ देथुन। ई कोन कर जाइ छी छा? दुनो बाप बेटा मिल के हमर पैर घुमा घुमा के पदने अब आके। कथी ला हद कहै छ तू? कथी ला हद करै छ? आँय बाप रे बाप। घरो में आगि लागि जेतै। अनाज जे गाय छोड़बह तऽ घरमे आगि लागि जेतै। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ई ई, अरे बाप रे। ई की भऽ रहल छै? की भऽ थालिए में हेक दू ना, थालिए में हेक दिया। हम भोगै छी उधर, यहाँ अगाड़ी में के पाइ देलियै। ला थोड़ा हम हेबे नहि करे। ला, बुझियौ की खाना पीना खेबै? तोरा भूखले हम रहि जायब, भूखले रहि जायब। आब कनि ला, ला खा तू सब, हम नहि खायब। माथा दुखै। हम नहि खायब। ओ कम से दम लऽ लऽ कऽ पाला ना। आँय कंटिन्यू बेचते जा रहल हन का। माय गे माय। कते भागै छै नहि से नहि के घर के उड़ा देतै मुर्गे, घर के उड़ा देतै। बाबूजी, हम कोन अपने मन से घर के हमरा मन है कि सबके सामने में ना करती हम? कोनो उ तो बात गलती से नहीं। हो जाए त हम की करिए, की करिए? हिनका की हो जाए? हिनका दिए लात, हिनका दिए न। गाड़ घुमा घुमा के पौधे है के पैर घुमा घुमा के। जेना बम नहि होइ छै चॉकलेट, आब आब आलू बम तन्ना आवाज करै छै। एना किया लाठी तू पिछाड़ी में खसाय देलक? खुचारबौ ना। शौक से पदै छी। हाँ, केला लड़ै छथिन, केला लड़ै। बाप रे, की की करतै? बैसल बैसल खाली बम के तबाले तो उड़बै छै। दूर जा सुन। बाप रे बाप। केना को मैं गई, बाप रे, मैं गई। माय गे। लागि जेतै घर में, आगि लागि जेतै, लागि जेतै। बाप रे बाप। आह। साला कोन पदनमा बीमारी धोलक से नहीं जाइन। जखनी से अचार खेलियन तखनी से जे घर के हनगोल केने बाबूजी है। कहले सुन लेथुन। आय। केकरो कहथुन ना कि एना एना भऽ रहल छै, केकरो बुलाथुन ना। केकरा कहियै हम, केकरा कहियै? आय। बुआ, फोन करी ने ककरो। ठीक है, ठीक है, हम डॉक्टर साहब के फोन करै छियै। हाँ, कहै डॉक्टर साहब के। हम तऽ लगा कोई या नजर मोबाइल लगा लेने देतै, हम आबै तऽ छै कहै छी बौआ। बाबा के बुलाथुन। मोबाइल लेने बाबा आबै के छै। फोन कर दिया। हाँ, करथुन ना बाबा के फोन। बाबू, लाओ मोबाइल, लाबा मोबाइल, लाबा। के? ई कोन धोछिया सबके जे हमरा घर नहीं देखल गेलै जे कऽ देलक के हमरा दैया के सबके? दैया। आय। की एना भऽ गेलै हमरा घर में से नजर सबके, कोन पता धनकी के पूरा बीमारी घर भऽ के गेलै। सदस्य एहन बाबू पदै बा, छी। मन हमर केना ने केना भेल जे। हेलो। हेलो। घर खोदावा बैठी। के छै बौआ, के छै गैर खोदे बाबा बोल? ढोरबा बजै छियै, ढोरबा। अच्छा अच्छा, की बात बौआ गैर खोद के? ए, की कहिया हौ गर खोदा बाबा, एकाएकी जे हम एलियै, बाप रे बाप, ये फोनो से बात करे धुना आय। गैर खोद के, गैर खोद के की बात, की बात बाज, पूरा क्लियर बात। ई आवाज बाबा सुनते तऽ की कहतै? हटि के रहू, हटि के रहू, कात में जाकर छोड़ू। हाँ बाबा, यौ कहली कि जे हमरा घर में पढ़नकी के बीमारी धऽ लेलकै हन। ओ बाबू, गाय उधर जाकर खोद पता ना, उधर जाकर सब फोने लगा के जे रेडी खोल देला हन, हॉर्न खोल देलक हन। नहीं नहीं, बात करो, करो। हाँ। बात। बाबा, कहलिए जल्दी आब, पढ़नकी के बीमारी हमरा घर में भऽ गेलै हन। गई मैं गई। ढानकी के बीमारी मन तऽ देखलक, देखलक, हमरो छूटल अखनी से। बौआ, सुन लियौ तऽ ढनाक के आवाज। ठीक, ठीक है, कन जल्दी आबा, जल्दी आबा। हमरा बुझा कोई नजर गुजर लगा देलकै हमरा घर पर। हाँ, ठीक है, रख, रख। कि हम सब भऽ गेलै से नहीं जानि। मोबाइल रख, मोबाइल रख। बाबा के फोन कऽ देलियै हन। आ बाबा तोड़ि कऽ देखतै जे की गलती भेलै हमरा सबसे आ कि कोन धोछिया सब नजर गुजर लगा देलक हम से नहीं जाय। बाबू, वाह। आइ की होत की नहीं, दैबा हो दैबा। आ, गारि खोद के, गारि खोद के, गारि खोद के, एते बड़का बम नहि छोड़ि के जाइ, गारि खोद के। बाबा। केकरा की भेलौ, केकरा की गोर भेलौ? लगै छी बाबा। बौआ, गोर लगै छी। आब गारि खोद के खुशी रह। हाँ हाँ, गारि खोद के खुशी रह। हाँ हाँ, गारि खोलि के कहली सरकार। हम गोर लगबै, हट। बौआ। ऐं? कहलियौ की कनि गारि खोदिया, गारि खोदिया, गारि खोदिया। आबिते मात्र कोन काम में हमरा लगवा रहल छ आइ? कनि खोदिया ना बौआ, खोदिया ना। बाबूजी, हटथुन ना। बाबू, हम गोर लगबै। बाबू, तू हटथुन ना। फुर्सत में ठहर। हम गोर लगबै हिनका। फुर्सत में ठहर। गारि खोद के, गारि खोद के, एना किया केलहुँ, एना किया केलहुँ? लाज शरम सबटा उठा के पी गेलहुँ की? नहीं नहीं नहीं। अरे, वएह तऽ बात है बाबा। छोड़ू, एहिमे तऽ कोन छोड़ू, लाजे हटा। भाग नहि देख अरे, रहल हमरा छी जे हम गारि ताला मत छोड़ि दै है। हम केना गैर नोचियै हिनकर? अरे। नहीं नहीं नहीं, हुनका सब नोचबा। मर ओन्ने जाके छोड़ गना। आइ ई कोन बात, ई कोन बात आइ? है देख बिच्चा अंगना में। बौआ, चला की जा भेलौ? कहीं के। की भेलौ? क्लियर बात बात, कनि गारि खोद, गारि खोद। ओह, गारि खोद। कनि आइ अहीं बता दियौ, अहीं बता दियौ की समस्या है से। बाबा, बाबा, की कहै छथिन ई? हमर भैंसुर एक बैठ के एक मिनट, कनि एनियो। एनी आवा। ओ बाबू, तू फुर्सत में छक, बाबा ज्ञान के खोदिया धक। हाँ। खोदिया धक। खदिया। गैर फुकबेलखिन हँ कि लाभ करेलखिन हँ? कनिया, की कहै छी, गर्मी के कारण ततेक ने फुंसी भऽ गेल, ओ नोचैत रहैया एनी ठाम हम। बाप रे! दूर जाओ, दूर जाओ, साइड भऽ के बात करू। लग जेतै घर में, आग लग जेतै। ये सलाई हटा के रखने छी कि जे घर से? यो बाबा यो, हमर इलाज खोल लेल कि अपन इलाज करवा रहल छी अहाँ? बाज बाज, खोदियाबैत रहू, बंद नहि करियौ, बंद नहि करियौ, कहू। बजियौ ने कनिया, की समस्या है से? कहै छथिन, की कहै छथिन, ई अपने अचार मंगलखिन हँ आ हिनका अचार देला, हम गेलियै वएह मे से खोटि कऽ जनी खा लेलियै, तखने से हमरा ढनाक ढनाक मैं गई, तखने से हमरा, तखने से। ओ इएह मतलब इएह अचार बीमारी। खेलियै से? ये है। इएह बीमारी हमरो है बाबा, हमरो। अचार तूहो खेने छली? हमरो खेने वएह ही अचार। अच्छा। आ वएह ही अचार हमर बाबुओ छाटि लेने छलै। ओ कहाँ हो? सबके कहाँ के हो बीमारी। अचार कहाँ हो? के बीमारी। अचार, अचार, हाँ हाँ। देखा। आनि दै छियनि। देखा, ला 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 ला। दै छियनि हिनका, दै छियनि। ला ला ला। एमरे आबथिन, कमरा लऽ कऽ अबै छी अचार, रुकथुन, अबै छी लऽ कऽ। गे दैया, गे दैया, की अचार खेलियै तऽ कोइ नहीं, तऽ कनि बढ़िआँ जकाँ, तऽ कनि बढ़िआँ जकाँ छोड़ा। अचार मंगते, अचार मंगते, बहु बकुन मनहुस अचार छै, कोन घड़ी में तोरा हम बनेलियो। बाहु बा, अचार, अचार, आ आ अचार, अचार ले। अरे भाई, एना अचारो खराब भऽ जेतै, अचारो खराब भऽ जेतै। ओहि अचार के कारण हम खराब भेली। इएह इएह अचार खेला? हाँ हाँ, इएह अचार खेलकै। धुर बुड़बक, नहि तऽ केहन सुन्दर अचार हो कना, तकर बाद तू सब कहै छी की खेला से हमरा सबके पढ़न के बीमारी भऽ गेल। बाबा, तऽ हम जे खेबै सएह ने कहब अहाँके। आ इएह अचार खेलकै आ कते ओहिमे मसाला लागल है से नहि पता। हाँ। एक मिनट, एक मिनट रुकियो। तोरा सबके होय हो केल कि अचार खेला से पढ़न के बीमारी भऽ गेल? नहि, अखन ते हम चेक कऽ लै छियौ। खा कऽ देखियौ, खा कऽ अखन नहि बुझाय तऽ खा कऽ देखियौ अहाँ। हमसब झूठ बाजबै यौ? आँय, जे बेमारी रहै से तऽ कहबे करबै ने। आँय, बात करै है। पकड़ा गेलो, पकड़ा गेलो। पकड़ा पकड़ा गेलो। गेलो। पकड़ा गेलो। कहाँ? हाय सही बाबा, बात हाय। कहला बौआ। छूतर घुमाउ। एकदम सही बात कहला। छूतर हटा कऽ पादा ना। बुझियौ, बुझियौ। ओ बाबू, तऽ उधिया देबै, इधर आबऽ ना, देखै सब बारूद छूटि रहल है उधर। बौआ, बौआ, यहाँ चारे छौ गड़बड़, यहाँ चारे छौ गड़बड़। है ना गड़बड़? हमरा तऽ बुझायो। तऽ बात नहि बुझै छल हका। आँय, पता लगलै बीमारी कतऽ है से? सुन सुन, एकटा बात हम हिनका कहै छियनि, एहि बाबा से कुछो न होय वाला है, कियाकि अपने खा खा बम भटका छोड़ि रहल है। आँय? बाप रे, आइ तर के एना नहि पादै छलौ। हौ, जा तऽ। लेकिन जखन से अचार खेलौ तखन से ये नहि के छुटैया हवा। सुनथुन, मोबाइल लाबथुन, हम डॉक्टर के फोन करै छियै, डॉक्टर के फोन करै छियै। हाँ। हाँ, हिनका से कनिया। कुछ न होय वाला ठीके कहै छै। छी, डॉक्टर के फोन करू। हे, साइड भऽ कऽ पाथुन ना। यो, ओतऽ जा। फोन करै छियै, जा, दिमाग जा, खराब जा, छै हिनकर। जा ओतऽ से। जा। ओ ओतऽ की कहै छी? जाउ ओतऽ से, जाउ, जाउ। बौआ। भाग। कहाँ जाओ, कहाँ? या छली इलाज हेलो? कराबै ला, या छली। हेलो, डॉक्टर साहिबा। डॉक्टर साहब बोल रहे हैं। कहलियै हन कन्नी, हमरा घरे आबथु ना, ढोरहायपुर ढोरबाजी के माय के भोजसुर के नाम लिया, लेकिन नहीं सुनते, अब की करिए? डॉक्टर के सामने चलिए पड़े। कहलिए आबथु ना झुना लाल जी के घरे। ये हमर नाव किया लै छियै अहाँ ये? आय बुझियौ। क्या दिक्कत हो गया है हमर मैडम लाभ जी? सबके बीमारी भगल है, पता नहीं ढंकी बीमारी? के। कौन सा हाँ। बीमारी हो गया है? गमे नहीं। ओ my God! सुनलखिन, सुन लेलखिन, जल्दी से आबथुन, सब कोई परेशान छी इएह बीमारी से। रखै छियनि फोन, जल्दी आबथुन। ठीक छनि बाह, अच्छा, रखै छियनि। माय गे, ओ बाप बा। रे। हाँ। केना की होतै से नहि जानि। अखन तक ना बाबू के बंद नहि भेलै हन। हमरा तऽ कनि आराम बुझाइया। बुझियौ कहिते मातर फेर शुरू भऽ गेलै, फेर शुरू भऽ गेलै। ये कनिया, ये डॉक्टर साहब, ये ले ये। हाँ हाँ, आबै छथुन, आबै छथुन, आबै छथुन डॉक्टर साहब साहिबा। ओहिमे गई दैबा हो दैबा, ओ कोना का होतै, हमरा सबके इलाज से नहि जानि। गमे गए बाबू, कोन बीमारी भेल हमरा से परेशान। अल्लाह नहीं जा, ओझा में भैट का पर से फाड़ दै का, पर से फाड़ दै है, कतौ आराम नहीं रहे दै है। यही चूना लाल का घर लग रहा है डॉक्टर साहब। यही चूना लाल का घर है डॉक्टर साहब। झूना लाल के घर भेलै, झूना लाल के। प्रणाम। चेयर लाइए, चेयर लाइए। प्रणाम। चेयर दियो। बाबूजी, हम दै छी। चेयर दियो। हाँ हाँ हाँ। ओ my God, आपके पास तमीज नहीं है। मैं यहाँ पे खड़ी हूँ और आप डॉक्टर साहब खड़ी छथिन, केना केलखिन? मैडम सॉरी, यह बीमारी है, यह बीमारी है पढ़नकी के। बुझलिए? बीमारी बताइए। डॉक्टर साहिबा, बीमारी हमरा ई बीमारी। ओ my God, कहली नहीं, कहली नहीं, यह बीमारी है। हाँ बीमारी। मैडम कंट्रोल कीजिए ना, देख नहीं रहे हम बैठे हुए हैं बगल में। की कहै छी, बीमारी ये है तऽ कंट्रोल केना करू? बाबू बा, परेशान छी बीमारी से। हमरो पता रहा है, थोड़ा हाथ लाइए ने थोड़ा। बाबू। चाचा जी, ये क्या कर रहे हैं? मेरे हाथ में पात दिए। पानी लाइए, पानी लाइए थोड़ा सा। मैडम, बीमारी यह है, की कहै छी? अरे बीमारी रहेगा तो हाथी पर पात दीजिएगा। ओ मैडम, जल्दी से इलाज कर दे। पेट में अहाँ आब के दम जे नहीं है। परेज कर को कर देखेलक हन हमर बाबू। पेट में दम नहीं, जल्दी से इलाज कर देखिए, दिया। बुझलिए, केना अहाँके आप पता तीनों लगतै? को तो एक ही बीमारी है। हाँ हाँ। पदघनकी वाला बीमारी है ना? हाँ हाँ, एके बीमारी। पधरन के गन्ना कतियो। बाबू रे, ये कनिया, ओ शिट, ये कनिया चाप के मैं हे उठ के चापि चली कऽ। जाऊंगी। नहीं डॉक्टर साहिबा, जल्दी से इलाज कर दिया ना, जल्दी से। देखे छी ससुर भसुर के सामने बेइज्जती होय पड़े है। अच्छा बताइए, क्या चीज खाए थे आप तीनों आदमी? हाँ। My God, ओ की कहै छी डॉक्टर साहब, ई अचार जखन से खेलहुँ हन तखन से तीनू के बीमारी हमरा भऽ गेल हँ। ये अचार? हाँ। ये अचार तो जैसे लग रहा है गंदा सा लग रहा है। गंदा सा? हाँ। कते नीक छै, बसर तऽ ई है से कनि झाँपि कऽ नहि राखल छलै हँ। उघार था क्या? हाँ। इसीलिए तो। मतलब? अरे कोई भी चीज उघार रखिएगा तो इन्फेक्शन ही ना होगा। इन्फेक्शन। उघार रहै से इन्फेक्शन? आ से हाँ, डॉक्टर साहिबा, ई डिब्बा तऽ उघारे रहे है ककरा सोई घर में। 2 साल पुरना ते साल अचार छै। 2 साल? हाँ। यहाँ तो 6 महीने में सामान एक्सपायर हो जाता है और 2 साल पुराना चीज खाइएगा तो इरेक्शन ही ना करेगा। हाँ। हाँ? बताइए। My God, एकर इलाज कर दिया ना कनी जल्दी से, जल्दी से अरे इलाज मैं कर दिया। बता रही हूँ ना, थोड़ा सा आप लोग सब्र करिए ना। इधर वो ढनाक सना मार रहा है, इधर वो पर सना कर रहा है, उधर वो चर सना अरे कर रहा है। सबर कोना कर करिए, तोरा। सबर कोना करिए, अपना जनतव्य तऽ कऽ रहलियै हन, लेकिन छूटि जाइ है। देखिए, हाँ। गलत चीज का उपयोग कीजिएगा तो यही सब होगा, समझे ना? घर में जैसे देखिए खाना बना कर रखते हैं तो ढक के रखते हैं कि नहीं रखते हैं? हाँ। हाँ? उसी तरह होता है, सब चीज का इस्तेमाल कीजिएगा। और अचार खा लिए आप, अचार के वजह से आप लोगों को तीनों को यही प्रॉब्लम है। हाँ हाँ। तो हाँ। समझिए कि उसमें कुछ गिर गया होगा, या कॉकरोच या बिच्छा या कुछ भी अन्य तरह की चीज आता है, आता है कि नहीं आता है? हाँ। उसमें गिर सकता है और वही चीज आप खा लिए, इसलिए सब आदमी को इन्फेक्शन हो गया है। हाँ? हाँ। इसीलिए बात समझाते कहै हैं, कोई भी सामान बनाते हैं, यूज करते हैं तो उसको ढक कर रखिए। हाँ, समझे ना? मैडम, बुझ गेलियै बात, हम आपसे ढक कर रखबै, लेकिन पहिले जल्दी से आप पात ही लीजिए, पहले पात लीजिए, सब आदमी पात लीजिए आराम हाँ, से। एक बेर कनि फ्री दाइ से पाइ देलक, दाइ से पाइ देलक। बाप रे बाप, जैसे लग रहा है कि घर उड़ा दीजिएगा। नहि। घर उड़ा अहाँ तऽ कहलियै जे पहिले पाइ लिअ। भऽ गेलै। अहाँ तऽ कहलियै। जल्दी से कोनो दवाई अच्छा दे। ठीक है, दे रहे, दे रहे हैं। जल्दी से डॉक्टर दवाई कऽ दियौ ताकि हमरा सबके आराम रहै। स्थिर रहिए, स्थिर रहिए, सब्र कीजिए थोड़ा सा। दैबा हो दैबा। देह में आ गए लगे पेट में, देह में जान नहीं है अब। अब सब कुछ हो जाएगा, सब ठीक हो जाएगा, टेंशन नहीं कीजिए। गे माई गे। इधर आइए, आय, इधर आइए, आय। आ कीजिए। रुकिए 2 मिनट। बाबू हट। आ कीजिए, आ कीजिए ना। हाँ। अब 5 मिनट रुकिए। ओ, शिट। आगे में बैठ के और उड़बै हमरा। क्या जल्दी आप लोग दवाई दिया। बदतमीज आदमी हैं। जल्दी दवाई दिया। आराम हुआ, आराम हुआ, रिलैक्स होइए, रिलैक्स होइए। इधर आइए तो, इधर आइए। हाँ हाँ, साइड में जाइए, साइड में जाइए, साइड में। इधर आइए चाचा, इधर आइए, आ कीजिए। अब आराम हो जाएगा, आराम आराम हो जाएगा, टेंशन नहीं कीजिए। हाँ, अब कैसा महसूस हो रहा है आप लोगों को? अभी तक तक कोनो आभास नहीं भ रहलै हन। लीजिए ये दवा, तीनों ये तो आदमी पेट खा में- लीजिएगा, ठीक है? दो दो बूंद दोनों में से। अच्छा। तीनों आदमी खेबै बैठ कऽ। हाँ, और समझा देते हैं, कोई भी चीज खाइए तो देख सुन कर खाइए, ऐसे ही मुंह उठाकर खा लीजिएगा तो यही सब ना होगा। हाँ। हाँ, एक्सपायर चीज कभी भी यूज नहीं किया जाता है, उसको फेंक दीजिए। से तऽ सहिए कहै छियै, जखने उघार बर्तन रहतै घर में तऽ कुछो न कुछो कीड़ा मकोड़ा पड़े जेतै। हाँ। आ उ खेबै तऽ खराबी कइए जेतै। सएह बात भेलै हमरा सबके घर में। हाँ। अचार वाला ढक्कन हमेशा जे उ डिब्बा खुलले रहै है, आ उएह कनिया आनि कऽ देलकै कते खाय पैसा लए। भेलन ई लेथुन? पैसा तो हुआ 500। ठीक है, 500। तीनों आदमी का इलाज आ की हूँ ना। घूमतै नहि ओहिमे से? नहीं, इसमें से एक भी रुपया नहीं घूमेगा। अच्छा ठीक है, जाइए। हाँ, बोल देते हैं, अब ऐसा काम आइंदा नहीं कीजिएगा, नहीं समझे ना? करेंगे। आ हम मैडम बुझि गेलियै। वैसे भी आपको क्या समझाए, आप तो मर्द हैं, आपको समझा रहे हैं। घर का हिफाजत आप करते हैं ना। घर का लक्ष्मी औरत होती है। हाँ। तो औरत ने संभाल के रखेगी सामान सबको, और आइंदा ऐसा चीज नहीं खाइएगा, इसके वजह से आप लोगों को कितना प्रॉब्लम हुआ है। हाँ। हाँ? की कहै छी? से समझा दियौ, घर के घर में इएह भेलै। ठीक है, हम जा रहे हैं। ठीक है मैडम। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. बुझियौ। My. बुझियौ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आँय, एगो अचार के कारण तीनू कोई के हालत खराब छलै हन। आँय, लेकिन एहिमे गलती अचार के नहीं है, गलती हमरा सबके है। गलती ई है कि कोई भी सामान अगर अते पुराना खेबै तऽ की होता। ओहोमे की उघार पुघार रखल छलैया, के ने कहाँ रखल छलै, ओहिपर ध्यान नहि देलियै आ ओ सामान खा गेलियै, वएह तीनूके रिएक्शन करि गेलै। की कहै छी, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो भी सामान रहै है तऽ ओकरा नीकसँ झाँपि पोति कऽ राखू, ताकि कोनो भी कॉकरोच गिट्टी उट्टी गिरगिटी उरगिटी नहि पड़ि जाय उसमे, किएकि जहरीला सामान होइ छै ने, ओहिसँ इन्फेक्शन कते रङ्गके मतलब होइ छै। ताहि दुआरे कोइ भी सामानके नीक जकाँ राखू आओर नीकसँ खायब। हाँ, ठीके कहै है, ठीके कहै अहाँ सबके कि घरमे जो भी सामान अहाँ सब रखै छी तऽ ओकरा झाँपि पोति कऽ राखू, आ जखने उघार रहबै तऽ कोनो कीड़ा मकोड़ा ओहिमे पड़ि जेतै, आ जखने खेबै तऽ अहाँके इन्फेक्शन भऽ जायत, जेना हमरा सबके भेल हन। ताहि दुआरे सतर्क भऽ जाउ आ सामानके ढकि कऽ राखू, आ तकर बाद नीक जकाँ खाउ पीबू।